अइया से एम्हर हम पटबै छियौ आ ओहिया से ओम्हर तू पटो। होते ले पटो। आ हाल हाल। ये पटो अबै त छी हाली हाली। ये अरे तू हमर लात में केला पड़बी छियै? तऽ हट ना। दूर शीतल के दिन में बढ़िया जगह जुड़ै है। हां। ले। रे तू हमरा केला पड़बी छियै? तो हम ना केला पड़बै छी तू। तू नहीं तो पड़ा ना, तू कहली नहीं पड़बे ना। सब में जुड़ो बढ़िया जगह। हां जुड़बी छी। गे नहीं भेलो पूरे हेरा। पूरे? हाँ पिछुर जका। ले। हाँ हाँ। तू हारबी ना। हाँ जा खत्म हो गेल पानी। हट हट हट। हाँ आप बढ़िया लगे। खत्म हो गेल। चल एक टोला और जाय छी लाबा। आइए अहाँ गाँव में तो बियाह बेर में किछो न रहे, आब तो पूरे जे है से दनदनाइए, हरियर तरियर सब भ गेल। तो हरियाली तो सब दिन से है। सब में फूस के घर रहे, कोठा के घर भ गेल है, देखी दा। हाँ आ एगो मालूम है, चलू ना हरियाली आ गाड़ी देखबै छी। बड़ बढ़िया है। ले गेले तोरो जुड़ा दै छियौ। ले तोरो जुड़ा दै छियौ। मई। साले तन आँखि में कथी भऽ गेल? चुप सार, बाप के रोड है तोरा सबके, बाप के रोड सरकार बना देने, जब बाप के रोड जका ही हिला हिला करे छी। अरे सर आब निकलो और ला। देख देख दे ए सर, बाप के बियाह करा देबो हे। ए सर देखबे तो, देखबे सर तो। सर तू देखबा? हां हम देखबे सर, बाप के रोड जे हमरा गिरा देले है तू। बढ़िया से जुड़ा दे। हे छौरी देखबे तू, सीधे हम लेप देबो हम। आ जीजा ला। रे सर तोर बाप हम जीजा, तोर नाना तू जीजा, कथी के जीजा रे सर? ये ई गांव के साला हो तू साला। ही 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 हंस ले ना, हंस ले ना सार सब नहीं तो बाप जिंदगी में जना आदमी ना देखने है। हे सार देखबे तू, कह दे तू सार घुस दे हम सीधे नीचा से लगू कोरे सार हम नहा दी। हे देखबे सार, देखबे लाना निहोने कनका, निहोने कनका ला निहोना रगड़ दे छी निहोना करे ये ये ते पिताई छी कैला। पिताओ ना ससुराल ले लिए केते बढ़िया से कपड़ा लत्ता पहनले छे सार सब हमरा गिरा देलक। ये गिरा ना नहा लो सार निहा ले ना गमा जो माय जो भी हम ये जूर शीतल आँखि में तो हम मोतिया बिंद धऽ ये लेले। तोरे और ना जाऊ नहीं भागल। ये जूर शीतल के दिन है, ये जे एहने के खेल हाँ। है। ये हने के खेल है जूर शीतल के दिन, कह दे कि हमरा पितले रे लोग कथि के सासुर में जाता। हो सके तो लोग माइके परा देते में बुरा। हाँ। जे हमरा मान पड़े त तकरा हम गोबर धा देबै। देखबो तू, देखबो जब हमरा हमारे खेल चल हम दिखा दे छी कर नौटंकी करैया। शांत शांत शांत। ए प्रणाम, गोर लागे छी। गोर लागे छी पंडित जी। नौटंकी करैया। प्रणाम बाबा। दो वो सार के। ए आ ई की करे छी? बूढ़ बिरदा के केन करे ज्ञान है जे नहीं ये तेरे आऊ बगले के है नी ये कैला ना बोले एकर बाप में कहन छै कि किछो संस्कार देने छौ कि नहि एकरा? बच्चा त बच्चा बूढ़ो जाय छै बच्चा बने के कोशिश करे छियै। जमे बाबू अहाँके विवाह हमही करेने छलहुँ, ताहि टाइममे तऽ संटिठा रही, अखन तऽ कनि मनि देह मौसो लगल हँ। अहाँ गाममे ई सब नहि होइया? प्रणाम पंडित जी। देखू ई मिथिलाके संस्कार छियै। अजुका दिनमे जुड़शीतलके दिनमे रास्ता बाट गाछी वृक्ष सबके और अपनासँ श्रेष्ठ आशीर्वाद लिअ पड़ै छै। ई पानि तानि उजले के, ई माथ पे पानि धरे के अपना सबके संस्कार है। नहीं बुझल रहे के? बुझल रहिती है तऽ बुझा देगी। नहीं बुझल है पंडित जी हमरा ई सब। सुनू ई एकटा पौराणिक कथा से जुड़ल बात है ई। जी जी, जहिया समुद्र मंथन भेलै ने जी, तहिया समुद्र मंथन भेलै देवता और दानव के बीच। जब मंथन भेलाके बाद विष जे ओहिसँ निकललै तऽ आब विष के पीतै जी, किया तऽ हकार में जे फेर छोड़तै तऽ फेर उहे हेतै, मानव सृष्टिके लेल जे समस्या भऽ गेल रहै ताहि वखतमे अन्तमे ककरा पुकारल तऽ महादेवके सुमरल गेलै तऽ महादेव जी उपस्थित भेला। तब महादेव जी अंत में अपन उ विष लेलकै, विष पीलकै, जे विष आके ने भीतर जा देलकै ने ऊपर आबि कंठ में राखलकै, जे लागे नीलकंठ कहल जाइ छै हुनकर। हुनकर शरीर जे देखै छै अहाँ पियर भऽ अथी जी, हरियर। हरियर जे भऽ गेल छै उहे कारण ए नील रंग के जे भऽ गेल छै, ताहि लए कऽ ताहि दिनसँ आ महादेवके जब पीलाके बाद तऽ हुनका देहमे की कहै एकदम पूरा ताव दिअ लगलै गरमसँ। जी। तब ताव देलाके बाद तब जते भी रहै देवी देवता जते सब ओकरा हुनका थाल माटि पानिसँ हुनका ठंडा कलकै। शीतलता प्रदान करे खातिर सब दिअ लगलै। ताहि दिनसँ ई परंपरा मनायल जाइ है, एकरा बुरा नहि मानू। यौ पंडित जी, ई सब तऽ शहर बाजार में रही तऽ की जानती जुड़ शीतला कथू। अरे बा, शहर बाजार में रहते तऽ अपन संस्कार भूलि जेतै कि कोनो बात भेलै? कहियो ओकरा ना। नहीं था। और जमाय बाबू एकटा बात आर बता दी अहाँके, पीठ से सीधा। ई छाला के लेल साइंटिफिको हिसाब से बहुत बढ़िया उत्तम मानल जाइ है एहि अथी के थाल के। ई माटि पानि थाल सब एकदम प्रचुर मात्रा में एहिमे अहाँके मिनरल होइ छै। एहिसँ अहाँके जे छाला के संबंधी रोग सब होइ छै ओ सब निदान होइ छै। ताहि लए कऽ एकरा खराब नहि मानू, एकदम आनंद मानि कऽ बुझू जे हमरा स्वागत भेल, आ स्वागत एहन चीज से भेल जैसका दिन होबाक चाही तहीसँ। ले बुआ ले जाओ जाओ जाओ, जाओ, जाओ। प्रणाम प्रणाम। आब नहा धोआ। आब निहा नहीं तू, सुना ना। ए ए